ई जे जिज्ञासाके आदत कहि सकै छियै मैथिलीमे होइ छै, तऽ ई जिज्ञासा किछु लोकके अगर जिद्द सेहो बना दै छै। जतऽ नहि बुझबाक चाही, नहि समाजबाक चाही, तहूमे घुसि जेता। जाबत तक बुझबै नहि ताबत तक मानबै नहि, ओना नहि छोड़बै। एकटा मैथिल मिथिलासँ दिल्ली अयला, मित्र लग गेला चिड़ियाघर घूमऽ लए। बोर्ड पर लिखल देखलखिन, तोता के पिंजरा पर के सामने बोर्ड टांगल छलै, ये तोता 3 भाषा में बोलता है, अंग्रेजी, हिंदी, मैथिली। मैथिल के जिज्ञासा जागि गेलनि, ई केना भऽ सकै छै? एकटा सुगा जे छै 3-3 भाषा बजतै, अजमायल जाय। निहारि कऽ देखऽ लगलखिन बोर्ड तरफ। मित्र कहलखिन, छोड़ऽ, चलऽ चलऽ, नहि हौ, लिखल छै 3 भाषामे बजै छै तोता, अजमाबऽ दे। मित्र सब समझेलकै, नहि अजमबहक, एहि तोताके हम चिन्है छियै, एहि सुगाके चिन्है छियै, 1 नम्बरके ई जे छै से पाजी अछि, बदतमीज अछि। गामसँ आयल मैथिल कहलकै, दू रुकऽ ने महाराज, केहन केहन बदतमीजके सुधारि देलियै मनुखके, ई तऽ सुगा, एकर की औकात छै, पूछऽ दे, अजमाबऽ दे, सही लिखल छै नहि हौ, अजमाबऽ दे। सही बात छै कि चिड़ियाघर वाला अहिना लोकके बेवकूफ बनबै छै। गौरसँ सुगा तरफ देखऽ लगलै। फेर पूछै छथिन मैथिल, हु आर यू? सुगा जवाब देलकनि, yes I am parrot, you are welcome in the zoo. आरो बह, तऽ वास्तवमे अंग्रेजी बजै छै। फेर दोसर बेर पूछलखिन, आप कौन हो? मैं तोता हूं, इस चिड़ियाघर में आपका स्वागत है। आरो बह, ई तऽ वास्तवमे हिंदियो बजै छै। फेर मित्र समझेलकै, भऽ गेल आब 2 भाषा बुझि गेलहक ने, चलऽ आब एतऽसँ। अरे नहि हौ, अंग्रेजी हिंदी अबै छै, आब इहो तऽ अजमा लिअ मैथिलियो अबै छै कि की। अगर अबै छै तहन तऽ बुझबै ने, भाय हमर मैथिली एते प्रसिद्ध अछि, सुगो सब बजै छै। फेर ओहि तोताके पूछै छथिन मैथिल, अहाँ के छी? तोता जवाब देलकनि, हो बूढ़ी, तहन सब बकर बकर कऽ रहल छ, पछुआरमे हाथ दऽ कऽ उठा कऽ पटकि देबा, 4 ठुसी मारब। बूढ़ी कहाँ के मनुख छ कि झोर छ मनुख के? एकैटा गप के बेर बेर पूछने जा रहल छै, बूढ़ी कहीं के नहीं। ई सब तऽ भेल मजाक के बात। वास्तविकता इएह छै जे मैथिल अपन ई जिज्ञासा और जुझारूपन, मेहनत कहि सकै छी, अगर आइ कतौ ओ किछु छथि, चाहे ओ लेबर छथि, चाहे कतौ ऑफिसर छथि, तऽ ओ अपन जे छै से मेहनत के बल पर छथि। माय बापसँ भेटल सीमित संसाधन और बिहार सरकारके उपेक्षा, कतेक सहयोगी छै सरकार से तऽ सब बुझिते छियै। तऽ अगर कोनो कतौ उपलब्धि मैथिलके छनि तऽ हुनकर ओ अपन मेहनत छनि, और एहिके लेल सब मैथिल धन्यवादके पात्र छथि। जय मिथिला, जय मैथिली।